अते गो भए गेलियै कहियो मुरही कचरी झिल्ली नहि बेचने रहियै रे पूरा चौरी बादमे ओतऽ से ओतऽ आयल रहियै। चौरी चौरी घूमऽ पड़लै खेत के लोग चटनी केना मांगै छलै कनि चटनी दऽ तऽ जेना चटनी देखने नहि छली ने रे तऽ मुरहीमे चटनी चाहबे करी पार्टनर आम आदि के चटनी एक बाटी लानने रहियै रे सेब सैक गेलै अथी हेतौ ने पार्टनर ओ चॉप अरे अतने मुरही बचि गेलै कचरी आर रहौ ने? कचरी आर छै रे छौ ने एगो पन्नी में बान्हने छी हे महादेव बाबा ई जल्दी जल्दी बिक जाइ है तऽ हमरा आरके साँझ में प्याज के महगा भए गेलै ने महगा भेल छै ने पियो आइ जे छै पत्तगोभी के बनेबै कचरी रे हँ चल ने ओहिमे काला नीमक देबै आ काल्हि से कनि बेसी लए के आबै आइ कमे लए के आयल रही बेचै लए आइ तऽ अपना के पहिनुका दिन छलै ने काल्हि से आब दै छै कते बिकै छै आ ओना बिकलै वएह तऽ जाइ छलियै तऽ हम कहलियै ए मुरही लेबै ये हे मगर आइ अथी नहि आनने रही की कथी रे लाइ बना कऽ लाइ आनै छै तब ने लाइयो बिकै छै नीचे काल्हि हटिया पर गेलियै तऽ गुड़ भेटबे नहि केली रे तऽ लाइ कथी तोरा कपार के बनैबतियौ तऽ लेन काल्हि आब बना के आब चल कनिए रहि गेलै एकरा बेच लै बेचिए छियै लेबै चल। ये मुरही ले जाबै ये चॉप कचरी प्याजी कचरी ला दोसर दिना खिएबै ये ये मुरही ले जेबै ओने कतऽ जाइ छियै यान धैन ओना हमरा लोक सब देख काटे छै ओतऽ उ रे तऽ यान चल तऽ आइ दऽ कऽ चल तऽ ये मुरही प्याज का कचरी कोबी का पकौड़ी बेसन ओरिजिनल के बनेने चले जाइए हे ओना हल्ला करै छै अमादी का चटनी मिर्चाई का तरुआ धनिया का चटनी ले जाइए चिन्हारे छियै तोताराम छै ने ओहि गाम के ओहि कतका गाम ये के रुक हाँ, हाँ। जा रे यान बोलबै लेते नहीं आ ले आ लेबै ले एतऽ तऽ आबू ओतऽ बैसऽ ने चिन्है बैसऽ छै ने एहन तू एतऽ आबू ने बोलालकै कथी अमादी का चटनी आब कथी घर प्याज का कचरी लए लिअ ने भूखो लगल छलै ये लाइ बीत गेलै दाइ की कहबो बहुते बनेने रहियै कनिये बचल छै देखबी देखबी झड़लहा फड़लहा हमरो आर लए लए के एलियै ए एहन गप नहि करी हम जे मुरही लै छियै ने हाँ। तऽ चलनी पर नीक से चालि के नहि रे तऽ पड़त पूरे ने ब्रांडेड रहै छै एको रति एना ओना हाँ ना सुनू कहै छी एक बाटी हम आदि चटनी छलै से बीत गेलै लौ तऽ कनिये कनिये के मांगलकै न आये लाइ तऽ नहि लए कऽ आबै सबटा बेच लै छियै ओना तब आबै छै हमरो आइ बिक गेलै काल्हि से लए के आब काल्हि सँ काल्हि से एहि छौड़ा के दै छी धान उगै लए धान के उगता हमर पार्टनर दुओ छी गोरे पार्टनरशिप छियै अच्छा ने। पार्टनरशिप छै दुनू गोरे रहलू गप सप करै छियै नीक बेजा चौक तराप नहि एहिठिना लए लिअ घर ने जाय लए ओते काल्हि जे भौजी एबै ने हां तऽ अहें लए पहिने एबै चूड़ा हाँ, एहि केला तिलवा केला अच्छा, ना मुरही केला आ दिया की काल्हो सब छी? काल्हो एतै रहबै ने देखियौ से? लिअ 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 भूखो मुरही लागि गेल। देखै छियै ई जे छै कहाँ ये कहाँ ये बड़ी बेटी? कुरकुर मुरही छै कनि खइयो नि मंगनी ओतऽ खाइयो दै छै तऽ लोग मसुआयल छै की? या नहि ये बड़ी नीक छै एक ये। नंबर छै अच्छा तऽ दए लए लिअ लए लिअ मसुआल तऽ तू छी रे हे तऽ लै छै तऽ आब की मसुआयल की तऽ रहबै चेक कर तऽ एते एक कठोर नहि देबै नहि, नहि बाप नहि हे देबै। हे दे हे, बड़ी नीक छै। हमरो आर के कटनी ऐसे में- छोड़ि के एलियै या नहि बाजियो ने किछु रे। ओते नहि मांगबै एते चौड़ी चौड़ी बेचलिए हाँ तऽ कोई नहि चीख लगा चिखलकै। तोरा बहू के मुंह नीक छौ रे चट मुँह- मुंह में के डाल लेलका मुँह नहि ए नीक तऽ छै कनि मसुआ लिअ की से देखब ना ओना के बात छै हेत हेत छोड़ दे चेक सब कर ना लेबै। ऐसे लै छियै तब कचरी ना और करै छौ छै। कचरी आब और छोड़ दियौ, देखी जे- हम जे छै से- प्याज के कचरी आलू के चॉप आर तोरी नीके छै ये बादामी बाप रे बड़ी बाप नीक जे गम जे करै छै। लाल टप टप जेने हम लाल तेने भूजा लाल खाली हम ई सटा वही राखि लाल लेबै जी। लिअ। ई सटा हम लए लै छी कते धान लेबै से कहू एक बोझ दिअ पड़त नहि एक बोझ नहि लै छी हम एक बोझ हेबे, धान। की कहै छै पार्टनर? नहि ले तऽ छोड़ एक दे बोझ रे धान मे एते मुड़ी हैया भूख लगल छै हे, रह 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 ना राख ना नहि, मिलतै गप आर मिलतै तोरी कनि एक हे, पाँच एक कमो बोझ लेबही तखन तऽ भए ने जेतौ कहियो। झड़ले फड़ले लोग तऽ एक छौ ओते कहला हाँ एक किलो दू किलो लए के एक बोझ धान एक बोझ में क्या पसरी छै तऽ एके मन दए दिअ ने एके मन दए अहाँके गिरहत छै मलकिनिया कनि बेसियो देबै तऽ बेसी गाड़ी तऽ लिअ ने एक आध मुट्ठी बेसी ले ने पार्टनर चिन्हारे चिकनी मिलाइए ले, ले, मिला के दे। अहाँ तऽ दे नहि थोड़ी। बेचऽ पड़तौ, एक पाँच कमे देबै, लए लिअ। आब हाँ, एकर एक एतबे पाँच रहि कम। गेलो, कतऽ बौआयल आ घुरबी कहै खेते छै खेत। दए देबै 2 किलो 3 किलो दए देब धान, हम याद न छै तऽ आइ 3 किलो में नहीं देब हम, जे छै 5 आ 5, 2 5 धान लेब। अच्छा ले ले ले। अच्छा लिअ, 2 5 दए देतै, ले। धान लै छी। नहीं, बात फरिया लियो तब हेतै। हैया दए आबियै। ले ने हम पहिले। दुकाने छी, देब हम याद। धान ले ना। धान अखनी छपबै तब के काल्हि आबियै ने, छपबै ने तऽ लए पाँच दिअ आ एक भोरे। पाँच। हैया वही बात काल्हि। हाँ हाँ। सुनू ने, कहै छी आइ आइ काटबे के लिए, काटि के खसेबे के लिए तऽ आइ दै छी पाँच हम छपल केना छै छापि पूरे लेबै? कित्ता ओहिना छै काल्हि हमर जो छपबै, ना। काल्हि कहै छै लाइयो आर लए के अयबै। नहीं गो, उधारी हे। नहीं देबो हमको कनिया। ए, चल। राख न, कहै छियौ उधारी नहीं, नहि। नहीं, नहीं, हमरा चल। आरके पैसा लागै छै की समझ आइ तऽ काल्हि खुना छपबै ने, कनिया तऽ काल्हि खुना कनिया बीस का पाँच धान कारा दए लगा देबै। के मुरही और के दुकान के लिए से उधारी देबै तऽ कारा दे कतऽ अच्छा, से जाउ लाबै? नहि लेबै, जाउ। जाउ, चलू चारि कला ए, चौकी और पर लए मुरही लेबै। लेबै ये, जो ओने बौआ कचरी लिअ। लेबै ये। चलू आब अपनो रोक। जा दियौ, छोड़ि दियौ। कहै छै की एहन एहन मुरही अबे बन गामा वाली एतै, एक क्षण मे दौरा मे लए कऽ आबै छै, सब चीज लए कऽ चलि आबै हमरा छै। तऽ केहन खड़ा रहियै तऽ अहाँ बोला लेलियै, मन नहि, चटपटाले रहि गेल हमर। भूख लागि गेल रहै, कहलियै कनि देतै तऽ लए लेबै कहि कऽ। एहन तऽ नहि रहतौ तऽ आराम केर गेलै, केहन भए गेलै ये। कहै छै मौगी के कारा हाँ, आर लगा के मौगी के देखै छियै कारा। ने, ताहि दुआरे टाइट कए देना तैं छै। नहि देलकै तऽ नहि देलकै तऽ की भए गेलै, चलू काटबै कनि काल। कनिका लए आब जिरा ने लिअ, कते काटबै? कनि काल, कनि काल बाद घुमि मे। के एतै अपने आ ओ बौआ के आबिते की हेतै, देखियौ लेतै? देखब ने, आबिते हेतै बन गामा वाली। ये मुरही लेबै ये, कचरी झिल्ली लाम आदि के चटनी, धनिया के चटनी। ए, आबा नहि आना, ए, कतऽ पटना। बौआइ छौ? आँय? चल ने, आइ उधारिये दए देबै, चल छोड़ि दे। की ओखनी लए कऽ एना ओना बाप बौआयल घुरबै, साँझो पड़ि गेलै, दै छी। अब तोरा में काटि लेबो। काटबै नहि, नहि देतै ने हाँ। आब राति के, आब अपना आरके छोपि लेबै, लए कऽ चलि जेबै। चल ने, कते गुड एरिया रे। चल ने, अपना आर से अथी करतै। अरे सब चूहा खा के बिल्ली चली हज करने ने रे। हाँ चल ने। दाने चुप लेबै, देखियौ। हैया देखियौ, फेर घुमि के आबै छै ने। ए, घुमि के नहि आबै ले छै। ले या यार, राख ने। रुसना कहलकै हमर पार्टनर छै। आ रुसना हमरो चिन्है छै, ताहि दुआरे यान दए दही ने, कहलियौ ने तोरा। के कहै छै घुमि के आबै छै? नहि ना, नहि नहि। घुमि के नहि। हम कहलियै तब आयल हे, हम कहलियै तब आयल। एहन ऐठल नहि तऽ नहि बज, एक तऽ उधारी लेबै ऐठ ना के। ले, सीधा चलि गेलियै एकटा से उठि कऽ, तऽ ओहिठाम जगह नहि बान्हबै। भारी लागे, अहाँके कतऽ मुरही आर लऽ कऽ बौएतै? धान नहि छै? लिअ लिअ अरे लिअ, राखि लिअ। बहुते धान वाली छै तऽ अपना खेत में छै, अपना ले छै, हमरा ले दए छै। दही ना। ले ले ने, ने, दही ने। धो तेरी, कते हल्ला ऐठ के करै। केना बजै छै मोगी रे? नहि बजै छै ए ऐठ के। मौगी कहबै तऽ हँसुआ से ने हाल। मौगी नहि हमरा मौगी के फेर मौगी कहै छी, देखी रे केना केना बजै छौ रे। मौगी कहबे ने केलकै। मौसी कहलको तोहर घर फेर वाला। देखी, उल्टे सीधा बजै छी। मौगी कहने ने छै आ तू मौसी आबि कहला। प्यार से हम कनिया कहै छियै, हे तऽ अन्न यौ कनिया तऽ यौ। हे, कनिया कहै छलै रे। नहि कही ने, उ सब लोक कनिया कनिया कभी तऽ मारतो ने। अपन दुई पजा लए कऽ चलि जाबै, चल। निकलू बेटा, चल। चल। लिअ ये, चलू। आवाजो धियो पुतो लागि गेलै खेतै रे। अपनो आर काल्हि के। सवेरे आबू भोरे। हाँ, भिनसरे आबै छियै हमरो आर के। भोरे ने छपै छियै। तऽ कए बजे कखन आबू? सुताले मे नहि भिनसरे आबै। तऽ काटबै कि नहि? काटऽ कनि पड़ै छै रौद हमरो उगतै आर तऽ के। रौद मे छपबै। आ चल रे, एबै कखनो चोरी में रहबै। हलिया हलिया, चलू घर में, धियो पुतो खेतै, अपनो रे के खेबै। अच्छा हेतै से रौद राखियौ, कनि कला बैठै छियै, हमरा थाकऽ लागि गेलियै दुनिया। थाकल अहाँ तऽ बाप बाप काटिते रहै छियै, तऽ एते कहूँ काटलकै ये लोग? घर सब कोइ एबो करै छै, रहै छै के या तऽ धियो पुतो हेतै, खेलते हेतै छोड़ि दियौ, घर कनि कला बैठियौ तब जेबै हम।